एगो रूम छै, ओहिमे आवाज जादा नहि आबै छै। ओहि रूममे बैस कऽ पढ़ै छलियै। ओहि रूममे कोनो मतलब आवाज, शादी विवाहमे तऽ डिस्टर्बेंस होइ छै, लेकिन ओहि रूममे आवाज नहि आबै छलै। आओर मम्मी पापाके कोनो बाते नहि, मम्मी पापा कहियो आइ तक डिस्टर्ब नहि केलथि, नहि बजबै लए, कोनो काम करै लए। जय मिथिला, स्वागत कऽ रहल छी जागू मैथिलमे। हम शिवम कुमार चौधरी लगातार विभिन्न अपडेटक संग अपने सबके बीच उपस्थित रहै छी। आइ 23 मार्च छी आओर इंटरमीडिएटके परीक्षाक परिणाम निकललैए आओर ओ परिणाम फलस्वरूप जतेक भी विद्यार्थी सब छथि, जिनका जे सब उत्तीर्ण भेला हन, चाहे ओ फर्स्ट डिवीजन, सेकंड डिवीजनसँ, सब गोटाके हमरा सबके तरफसँ खूब रास बधाई, शुभकामना। सङ्ग सङ्ग एखन जे जिनकर भी अङ्क 400सँ अधिक छनि, हमसब हुनका लगमे जाकऽ हुनका सङ्गे बातचीत कऽ रहल छी जे आखिर हुनकर केहन प्रकारके तैयारी रहनि। आओर सबसँ बड़का बात, आइ चूँकि पूरा साल भरिके जे परिश्रम रहै छै, तकर परिणाम आइ निकलै छै आओर ओहि परिणामके बाद हुनकर केहन खुशी रहै छनि, केहन एहसास जे छै से अपना मोनमे करै छथि, ओ सभटा चीज लऽ कऽ अपने सबके बीच उपस्थित छी। एखन हमसब छी मकरमपुर गाँवमे आओर एहिठुमा हमरा सबके सङ्ग खुशबू कुमारी छथि, जे 403 अङ्क प्राप्त केली यऽ। सबसँ पहिने खुशबू जी, बहुत बहुत शुभकामना। धन्यवाद। केहन आइ लागि रहल यऽ अहाँके? बहुत मोन खुश यऽ हमर आइ। आर हम कनि असन्तुष्ट छी, हमरा आओर नम्बर चाही, मतलब बढ़ितै, लेकिन तैयो हम खुश छी, नम्बरसँ सन्तुष्ट छी। हमसब देखै छियै जे C B S E pattern वला जतेक भी एग्जाम होइ छै, ताहिमे मानि लिअ 85 प्लस जे छै, ओहिमे तऽ 90 प्लस नॉर्मली रहै छै, लेकिन बिहार बोर्डमे एहि प्रकारके अङ्क अननाइ जे छै से बहुत बहुत मेहनतके बाद ई चीज आबै छै। अहाँके केहन प्रकारके तैयारी छलै हन? चूँकि अहाँ एकटा लड़की छी आओर लड़कीके होइ की छै, मानि लिअ पूरा घरेलू काज करैत तैयारी करै छै पढ़ाइके सङ्ग, तऽ एहिमे अहाँके केहन जे छै से तैयारी छल पहिलेसँ? हमहूँ सी बी एस ई टेंथसँ कऽ चुकल छियै, लेकिन एहिमे ई छै जे अहाँके बिहार बोर्डमे जादा मेहनत लागै छै। आओर हमर मम्मी पापा हमरा सहयोग हमेशा केलखिन आओर कहलखिन कि जे तू घरके काम नहि कर, पढ़ाइपर सिर्फ ध्यान दही, बस। कते काल तैयारी करै छलियै अहाँ? 10 घण्टा। लगभग 10 घण्टा। एकटा साधारण परिवारमे गृहस्थ जे जे हम अहाँ जे फैमिली छियै, ताहि परिवारमे 10 घण्टा तैयारी केनाइ बहुत बड़का बात छै। ओहि बीचमे बहुत रास बाधा आबैत हैत। मानि लिअ घरेमे कोनो काज आबि जाइत हेतै, एखन लगन सबके तऽ समय सब बीतै छै, तऽ बाजा ताजा, ताहिके बीचमे अहाँ जे छै से कई प्रकारसँ तैयारी केलियै? हमर एगो रूम छै, ओहिमे आवाज जादा नहि आबै छै। ओहि रूममे बैस कऽ पढ़ै छलियै। ओहि रूममे कोनो मतलब आवाज, शादी विवाहमे तऽ डिस्टर्बेंस होइ छै, लेकिन ओहि रूममे आवाज नहि आबै छलै। आओर मम्मी पापाके कोनो बाते नहि, मम्मी पापा कहियो आइ तक डिस्टर्ब नहि केलथि, नहि बजबै लए, कोनो काम करै लए। ओसभ हमेशा सपोर्टिव छलखिन। अच्छा, कोचिंग अहाँ कोन जगह पर मिलैत रहियै? हम कोचिंग ककरोसँ नहि केलियै, हम अपन भैयासँ पढ़लियनि हन, कियाकि ओहो फिजिक्स एल एम एन यू सँ टॉपर रहि चुकल छथिन। ओ हमर हमेशा सपोर्ट केलथि, एना एहि तरीकासँ तू पढ़, एना। आओर एगो हम आओर आदमीके सपोर्ट अथी कहऽ चाहै छी, ओ छथि अलक पाण्डे, जिनकासँ हम फिजिक्स पढ़लियै। ओहो बेस्ट टीचर छथि। आगू आगूके मानि लिअ की की सपना लऽ कऽ जे छै से आगूके तैयारीमे आब मानि लिअ जुड़बै? हम यू पी एस सी करऽ चाहै छियै, I P S. हमर सबके, हमर पूरा टीमके तरफसँ अहाँके खूब रास बधाई, जे भगवान करथि अहिना अहाँ यू पी एस सी निकाली आओर हमसब जे छै से अहिना पुनः एक बेर जे छै से बैस कऽ फेर अहाँके साक्षात्कार करब। लेकिन चाहब जे एहि ई जे सफर कटलैए, चूँकि मानि लिअ कॉलेजके पढ़ाइ जे छै से जेहन होइ छलै, ओ भगवाने टा बुझै छथिन कि विद्यार्थिए टा बुझै छै, तेसर केओ नहि बुझै छै। आइ तक कॉलेजमे क्लासो नहि चलैए। ताहि बीचमे अहाँ सेल्फ अपना घरपर मे पढ़ाइ करैत, ई बहुत परिश्रमवला काज छै, बहुत कठिन छै। ताहि बीचमे मानि लिअ अगर जे बच्चा केओ अहाँसँ अगर सीखऽ चाहै छथि जे अगर हमहूँ अपना घरपर मे रहिकऽ सेल्फ पढ़ाइ करी, तऽ ओ कई प्रकारसँ तैयारी करथिन? मानि लिअ चूँकि एते मोटा किताब होइ छै, ओहिमे कोन क्वेश्चन कखन पूछतै, कई प्रकारसँ तैयारी कयल जेतै, एहिके चाहब जे संक्षेपमे अहाँ बताबी। मेन छै अहाँ एन सी आर टी के फॉलो करियौ। एन सी आर टी सँ सारा रिलेटेड रहै छै, लेकिन हम अपन सेल्फ नोट बनेने छलियै। भैया बतेने छलखिन एना एना नोट बनबैके छै, तऽ हम उएहसँ पढ़ाइ केलियै। आ एना नहि छै जे लोक मतलब सेल्फ स्टडीसँ नहि किछु कऽ पाबै छै। कऽ सकै छै, बहुत किछु कऽ सकै छै। अहाँके अच्छा गाइड मिलत ने, तऽ अहाँ बहुत चीज कऽ सकै छी। तऽ जेनाकि अहाँ अपना बारेमे किछु बताबी जे जाहिसँ आगू जे बच्चा मानि लिअ जे भी देख रहलखिन यऽ ई साक्षात्कार, अगर ओ चाहथि जे अपना बच्चाके या अपनेहो जे विद्यार्थी हेता ओ अगर अपने तैयारी करऽ चाहथिन तऽ ओ कई प्रकारसँ तैयारी करथिन मानि लिअ? हम एतबी कहऽ चाहै छी हुनका सबसँ, पेरेन्ट्स सबसँ खास कऽ कऽ, जे अहाँके बाल बच्चा अगर पढ़ऽ चाहैए तऽ हुनका अहाँ खूब सपोर्ट करियौ। आगू जाकऽ अहाँके ओ नाम रोशन करता। हर तरहसँ हुनका सपोर्ट करियौ। बहुत नीक। एखन हमरा सबके संग छलथि हन खुशबू कुमारी आओर हिनका संग हमसब बातचीत करै छलहुँ यऽ। हिनकर जे सपना छनि बहुत पैघ सपना छनि आओर ओहि सपनाके संग ई लगातार अपन कार्यमे जुड़ल छथि। हिनकर जे कार्य छनि, चूँकि जाबत तक कार्य नहि करबै ताबत तक ओकर परिणाम नहि आबि सकै छै, तऽ ई अपन कार्यमे जुड़ल छथि आओर ओहि कार्यके एकटा छोट छिन परिणाम एखन सामने एलैए। बाँकी मंजिल दूर छै आओर हमसब इएह कामना करब जे अहिना ई आगू बढ़थि, UPSC निकालथि आओर हमसब जे छै से फेर बैसिकऽ आओर एहि जगहपर मे मानि लिअ हिनका सङ्गे बातचीत करबनि आओर ओहि दरमियान बातचीत करबनि जे ओकर तैयारी केना केलथि। लेकिन आइ एहिके सङ्ग जय मिथिला आओर एकटा छोट छिन निवेदन करब, जँ अहूँ सबके गाँवमे अहूँके क्षेत्रमे केओ गोटा 400सँ अधिक अङ्कसँ उत्तीर्ण भेलथि यऽ तऽ अहाँके स्क्रीन पर मे हमर नंबर देल हैत, ओहि नंबर पर मे फोन करी। हमसब ओहि जगह पर मे पहुँचब, हुनका संग साक्षात्कार करब, हुनकर की केना तैयारी छै ओ ओहो जे छै से आम पब्लिक लगमे आम जनता लगमे पहुँचेबाक प्रयास करब। एहिके संग जय मिथिला, जय हिन्द।